राधे राधे, अहाँ सबके हमर ब्लॉगमे स्वागत यऽ। तऽ आइके जे ब्लॉग यऽ ओ चौड़चनके ब्लॉग यऽ और बहुत जगह जे छै से चौड़चनके चौठी चानो कहल जाइ छै। और ई जे पाबनि यऽ से मिथिलाके प्रसिद्ध पाबनिमे सँ एकटा पाबनि यऽ। और ई ब्लॉगमे हम अहाँ सबके जे छै से बतायब कि चौड़चन पाबनि जे छै से किया कयल जाइ छै और एहिमे जे छै से की विध विधान होइ छै, केना मिथिलाञ्चलमे ई पाबनि कयल जाइ छै। तऽ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहब और ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा जे छै से लाइक करब और आगू जे छै से शेयर करब। तऽ मिलै छी कनी देरका बाद, अहाँ सबके हम देखायब। तऽ एतऽ सबसँ पहिले हमसब टिकरी बनाबैके लेल जे छै से तैयारी केलहुँ आओर टिकरी बनाबैके लेल जे छै से आटाके यूज केलहुँ, किएकि डाली परका जे भी सामान रहै छै ओ तऽ मैदाके यूज नहि कयल जाइए। ओतऽ आटेके सामान सब बनिकऽ जे भी पड़ै छै ओ आटाके बनतै आओर आटेके चीज जे छै से डालीपर देल जाइ छै। तऽ एतऽ हमर माँ जे छै साँचपर सुन्दर सुन्दर टिकरी जे छै से बना रहल यऽ आओर एहि टिकरी बनाबैके मे हमहूँ जे छै से माँके हेल्प केलहुँ। तऽ कनि जे छै से हमहूँ बना देलियै सुन्दर सुन्दर टिकरी। हमरो आबैए बनाबऽ, तऽ अहाँ सब देख लियौ, हमहूँ बना रहल छी। फेर ओहि टिकरीके जे छै से एगो पैनमे जे छै से तलि लेलक, तलिके ओकरा निकालि लेलक। सुन्दर सुन्दर टिकरी डाली परका पाबनिके। ओहिके बाद जे छै से पिराकी सेहो बनल। तऽ पिराकियो जे छै से बनै जे यए तऽ आटेके बनेलक, बाँकी एक्स्ट्रा जे बनै छै ओ मैदाके बनै छै, बाँकी डाली परका आटाके बनै छै। तऽ ई हमर माँके निंजा टेक्निक यऽ मोड़ैके, जेकि हमरा नहि आबैए। कते सुन्दरसँ मोड़ि लै छै हमर माँ, देख लियौ अहाँसभ। आओर ओ काटैवला जे होइ छै ओहिसँ नीक ई रहै छै, ई जल्दी जे छै से मतलब बिखरै नहि छै। आओर फेर एकरा पिराकीके तलि लेलक, तलिके जे छै से निकालि लेलक। देख लियौ अहाँसभ, ई डाली परका यऽ। आओर जे छै से दालिके पूरी बनबैके लेल दालिके बॉयल कऽ कऽ फेर ओकरा जे छै से सिलवटपर पीसलक। तऽ बहुत लोक जे छै से मिक्सीके यूज करै छै, लेकिन गाँव घरमे जे छै से ज्यादातर सिलवटके यूज होइ छै। तऽ एतऽ हमर माँ सिलवटेके यूज केलक हँ, पाबनिके सामान छलै तऽ मिक्सीके यूज नहि केलक हँ। तऽ एतऽ सुन्दरसँ हमर माँ पीस कऽ पाउडर बना देलकै। आओर एतऽ जे छै ई जे भरल जाइ छै दालिके पूरी जे बनायल जाइ छै, ताहिमे इहो एगो निंजा टेक्निकमे सँ एकटा टेक्निक यऽ, जेकि हर ककरोसँ नहि होइ छै, फूटि जाइ छै। तऽ एतऽ हमर माँ जे छै सुन्दरसँ एकरा जे छै से भरि कऽ एकदम सुन्दर कऽ देलकै। आओर फेर बेल कऽ, बेलैयोमे बहुत लोकके फूटि जाइ छै, तऽ हमर माँ बहुत सुन्दरसँ जे छै से बनेलक। हमर माँ एक्सपर्ट भऽ गेल यऽ एहि सबमे। आओर फेर दालिके पूरी बनेलक सुन्दरसँ। जेना हम अहाँ सबके कहलहुँ कि हम अहाँ सबके बतायब कि ई पाबनिके पाछू की मान्यता यऽ, तऽ चलू शुरू करै छी। कृष्ण पक्षके गणेश चतुर्थीके दिन मिथिलाके हर गली हर अङ्गना सजि उठैए, कियाकि आइके दिन या चन्द्रमाके पूजाके दिन। आइके दिन जे छै से माँ सब माटिसँ अङ्गनामे ठाँव केलाके बाद जे छै से अहिपन दै छथि, जेकि अहिपन बहुत सुन्दर लागै छथि। आओर ई व्रत माँ जे छै से अपन धियापुताके लेल करै छथि आओर एहि व्रतके नाम अछि चौड़चन। कहल जाइ छै कि एक दिन चतुर्थी तिथि पर गणेश जी अपन मूसक वाहन पर सवार भऽ के पृथ्वीके भ्रमण करैके लेल निकललथि, जे देख कऽ चन्द्रदेव जे छै से हुनकर उपहास केलनि आओर गणेश जी क्रोधित भऽ गेलथि आओर हुनका श्राप दऽ देलखिन आओर कहलखिन, जे केओ तोहर दर्शन करतौ चतुर्थी तिथि पर, ओकरा जे छै से झूठ कलंकके सामना करऽ पड़तै। जे सुनलाके बाद चन्द्रदेव भयभीत भेला आओर पश्चाताप भेलनि हुनका। पूरा देवता सब जे छै से हुनका से कहऽ लगलनि, हे गणेश जी, अहाँ जे छै से एकर उपाय कहू। तऽ गणेश जी कहलथि, आइके दिन जे छै से जे केओ व्रत रखता आओर चन्द्रमाके पूजा करता आओर तखन हुनकर दर्शन करथिन, हुनका ई दोष नहि लगतै। आओर तखनेसँ ई व्रतके परम्परा शुरू भेल, जेकि एखनो मिथिलाके धड़कनमे बसल यऽ। आइके दिन जे यऽ से डाला, चङ्गेरा, दहीके मटकूरी आओर जे छै से पूरी सब किछु सजाकऽ जे छै से अङ्गनामे राखल जाइए। आओर चन्द्रदेवके जे छै से अर्घ देलाके बाद हाथ उठायल जाइए। आओर ई पाबनि पहिल साँझ होइए, जेकि बहुत ही प्रसिद्ध मिथिलाके पाबनिमे सँ एकटा पाबनि यऽ। एतऽ जे छै से धियापुता सब जे छै से पूरी आओर पिरुकिया खाइके लेल बेताब रहैए। आओर मड़र परका खीर जे छै से घरक केओ जे छै से जेना पप्पा भेलथि, भैया भेलथि या बाबा भेलथि, ओ जे छै से भङ्गलथि। फेर ब्राह्मण भोजन जे छै से मिथिलाञ्चलमे होइए, जेकि एगो अङ्ग यऽ एहि पाबनिके। फेर धियापुता सबके जे नीक लागल से खेलथि। तऽ अहाँ सबके जे छै से हम कहलहुँ कि ई पाबनि किया मनायल जाइए। अहाँ सबके केहन लागल वीडियो, अहाँ सब कमेंट कऽ कऽ बतायब आओर कमेंटमे जे छै से नीक नीक बात जरूर लिखब। फेर जे छै से हमर माँ हमरो ठुसि ठुसि कऽ खूब खुएलक। तऽ अहाँ सब कमेंटमे जे छै से राधे राधे लिखनाइ नहि।